सझिया चीज बड खराब। आइ देखहक, हम दुनू भैयारी एक जगह छियै तऽ दुनू भैयारी ने खर्चा मिल बैठ के करबै। आँय, आ से देखक, हमर छोटका भाय गुबदी मारने रहै, घरमे बैसल रहै आ घरके खर्ची हम भरै छी। आँय, आ कोनो बात जे जाइ छै बाबूके कहै लए तऽ बाबू कहै के नहि बात, झगड़ा झाँटी नहि कर भाय भैयारीमे। आँय, बुझक, आब तऽ उएह बात भऽ गेलै भिन भे बखरावला। आँय, अलग अलग अपन रहै, अलग अलग चूल्हा जरबै। गे दाइ, गे दाइ, अखनी तक ई छोटकी हमर दियादनी सुतले छै आ चूल्हा नहि पजारलकै। हम तऽ कहलियै चूल्हा पजारने तऽ खाना चढ़ैले होतै। ये उठि के खाना बनैये ने ये छोटकी। कथी कहै छियै? ये कखनी खाना पीना बनतै? खाना पीना सुतल बनतै छियै से। हम ही खाना पीना बना, हमरा अपने पेट में दर्द होइया मार। पेट में दर्द होइया? हाँ। बुझी। ओहि से हम सुतल छी, हमरा पेट में मीठा मीठा दर्द होइया, हमरा से नहीं खाना हमरा बनत। ठीक छै, अहाँके पेट में दर्द होइया ना तऽ बहाना छै तऽ हमहूँ जाइ छियै, बुझली ना? हमहूँ नहि बनायब खाना पीना। माय गे माय, हम खाना पीना बनबै से सब हुड़तै, हमहूँ सुति रहै छी। हमहूँ कहबै हमरा पेट में दर्द होइया, हमहूँ नहि बनेबै खाना। माय बनाबो का चाहे नहीं बनाबो। गे दाइ, गे दाइ, एतेक बहाना तोरा आबै छै पेट में दर्द तऽ हमरो माथा में कभी टन्नक आबै, माथा दुखाइया, हम बिछौना कऽ के सुति रहै छी। हमरा की छै? जब तोरा एतेक आबै छौ तऽ हमरा नहि आयत? हमहूँ सुति रहै छी। हमहूँ कहबै हमरो बहुत जे माथामे दर्द होइया, टनकैया से। भुटिया के जे मन रहे के तोड़ बगहर कर देता, बैठल बैठल खा सूती नहीं तो हम खाना बना के खेबो, पेट में कछ भी धरा देबो, हम नहीं बना के खेबे छी। हम हमहूँ के पेट में दर्द है, तोरा टनिकी धरल तो टन्न कर पड़ देतो और आँख मन रोटी तो फुट गेल। धोछिया कहीं के धोछिया, कते बहाना आयल जे हमरा पेट में दर्द होइया आ पेट में कच्ची भी होय तऽ खाना बना के राखि देबै आ थरिया उगार के तऽ खा लेतै। कच्ची भी धरो टेंशन धरो नहीं कहीं के धोछिया। भौजी ये, छोटकी भौजी, बड़की भौजी, बुझ खाना पीना बनबो नहीं करे है, दुनू के दुनू दुनू जगह सुतल छै, की बात ये भौजी? छोटकी भौजी। की भेलियै? की भेल? कैला ना पड़ल छै, खाना पीना नहीं बनतै? माय गे माय। जा। किया टोकि देलियै? कनका पेट के जाइत के छली सुतल। हाँ? पेट में दर्द होइया बड़ा जोर। पेट में दर्द होइया? ओहो ये। अरे तो दवाई लगा खाती ना, आराम होते, खाना पीना बनेते, सबको भूखले है। अगना में कोई नहीं, हमरा होशे नहीं होइया जे हम उठो। बड़की भौजी तो छै ना? बड़की भौजी। बाप रे बाप। ये बहरी। हाँ। ई भुटिया कथी कथी भेल? बाबा। खाना पीना नहीं बनते, पड़ले रहबै? की कहै छी, हमरा बड जोर माथा में टनक आयल से माथा फाड़ने जाय बड़ जोर। माथा में टनक आयल? हां। बाहो। ई टनक के बीमारी कहिया आयल, हमरा पतो नहीं चललै। बड़ जोर दर्द होया, नहीं बजा हमरा, बुझलु ना? माथा फटैया हमरा। माथा फटैया? हाँ। उम्हर ओकरा पीठ दुखाय है, एकरा माथा फटे, तो फिर खाना के बनेतै? ये कहाँ गेलू ये? अलिया, दालि जे घटि गेल छल, दालि आनि देलहुँ आलू। ओ भैया, की करबा दालि? मारे बा, एखन तऽ खाना नहि बनलै। वएह तऽ, की करबा दालि आनि कऽ? चूल्हा पजरबे नहि केलक तऽ दालि आनि कऽ की करबह? की भेलै गे? किया नहि चूल्हा पजारली? भौजी के माथा में टनक देने छ। माथा में टनक देने है? हाँ, अब आ छोटकी भौजी के देने है के पेट में कथी कहै है, देखो जे, देखो जे, देखो जे, पेट में दुखाय है। कन्या। हाँ, पूछे दे हमरा अपना कन्या। पूछला, पूछला, अपन कन्या से पूछला। हाँ, ये की भऽ गेल? आँय, खाना पीना नहि बनतै? दुर्कथला ना टोकि देलु जे कनि माथा दबा के पड़ल छलै से बहुते जोर माथा जेना लगै फटल जाय, दर्द होइया कनि टनकैया से। टनकैया? हाँ। दर्द के गोली आनि दू? तऽ कहाँ आनि देलु हँ? अच्छा ठीक छै, आनि देबै। अरे भले अहाँके बुते नहि खाना बनतै, छोटकी छलै तऽ छोटकियोके अहाँ अढ़ा सकै छलियै। वाह, वाह। आँय? ओकरा नहि कहलियै छोटकी के? हाँ या, ओकरो कहलियै छल। बुझी छोटकी। आ बाप रे बा। ये छोटकी। कथी कहै छथिन भाईजी? आ कभी के माँ। अरे की भऽ गेल? आ उ केने छी? हाँ? हमरा पेट में एते दर्द होइया जे मन न करे बैठे के। अरे बाप रे बाप रे बाप रे। ओ भाई। आ, मतलब दुनू गोरा के बीमारी एके बेर में ढुक गेल? अहाँ। बुझा बुझा, ओने बड़की दियादनी माथा के लाइ के कहि रहल ये, एने यहाँ कहि रहल छियै पेट के दर्द के अरे मारे। बाप रे, आ भाई, दूर। अरे बाप रे बाप। ये कोरा तू भैंसुर के लाज शरम नहीं करे कर, बुझाता है? बुझाता केना भावो भऽ के भैंसुर के सामने में पाइ देलकै? एको राति शरम भेलै? छी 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 केहन है के छोटकी भौजी बुझता भैया के सामने केना के गैस छोड़ देलकै माय गए निर्लज्जी। दुर्भग अहाँ सब ओकरा लग की करऽ गेली छल तऽ तेहन छै धोचिया से छित्ते छै, बुझलियै ने? तेहन हरामी भऽ गेल से कुछ कहिए के ने। धुर भाई। बाप रे बा, गैस बनि गेल छल, आयल छल सब एतऽ पर, आब की करू? खाय नाटक। दाय। कथी कहै छै भैया? कहलियौ दुनू भौजाई के तऽ हौ कन आबे देखै छी, एगो के पेटे दर्द में, अच्छा। पेट में दर्द उठल हौ। हाँ। एगो के माथा में टनक उठल है। हाँ। अरे बाप रे। तऽ आब दुनू के बुते तऽ कहे खाना बनबे नहि करत। एना कर ना, तू यहाँ चूल्हा पजारि कऽ आ कनि खाना चढ़ा। खाना हम बनबियै? अते गर्मी में चूल्हा लग में हम मर जाओ? गे म्या गे म्या, दुनू के दुनू धोची हमर भौजाई अठबन कर के सुतल या आ हम जा सब ला खाना बनबै ला। नहीं बनेबे, नहीं बनेबे, हमहूँ कोई बहाना मार दै छी ताकि बच जाओ। हाँ, नहीं तो हमरे पेरा देत, पेर देत हमरा ये काम के चक्कर में। भैया हो। आय। कहली की? कहलियो हबे टोकना हो। भैया। देखी। रुको ना। ए लोहिया हो तऽ ओ, ओकरा कनि देखल पानि है। में पखारि के आ ठीक- देखल है। की कहै छी? इनो के पुरिया। हाँ। इनो के पुरिया? हाँ। इनो की करबी गे? हाँ, तऽ कनि दाना की कहै छै, हमरा काल्हि से पता नहीं किया नहीं क्या पेट खराब भऽ गेल, कनि इनो पी तऽ ठीक भऽ जेतै। मार बाई गे। हाँ। गे तोरा पेट झड़ी कहिया भऽ गेलो गे? ओ गैस जब बनलै ने भूखे पेट से ताहि दुआरे। हाँ। आब देखू ना, खाना बनावे के चक्कर से केना बहाना कर रहल छी, आइ तऽ फंसू। गे धोची, तऽ तू कोन सा बहाना करे? तू तऽ नाटक केने छै। हमरा कहै तोरी बहिन। हाँ, देख ना, सबके सब नाटक केने है खाना बनबे के चक्कर में। देखै छी के बनबै छै खाना। गए गई इनो के पुरिया तऽ नहीं हो हमरा पास। हाँ, तऽ तऽ एहि के मतलब सबके सब आबे कहै छी हमरा बीमारिये देने ये। कनि तऽ खाना फेर के बने? आराम कऽ लै छी ना मैं गई, बड़ पेट दुखा, आराम कऽ लै छी कनि काल, तब जाके हम हे, कुछो करबै। पानि ओना किया मच्छर जकाँ छटपटा रहल? थाकल आयल छी, पढ़ि कऽ जाइ छी कनि हम। आब न पता चलते ना, आब खैतन बड़का बड़का कर बना के देबन, कछुई धरा धरा देबन। दूर भाई, मौगी सबके भाई बीमारी धऽ लेलकै, मर्दाबा की भाई चूड़ा। तऽ पता लगतै केहन महिराम होतै जे खाना बना के रखै छलै, खा लै छलै कछ भी करोनी सब कारण वाली सब। नहीं है, अहाँ आराम करू, अहाँके माथ में टनक है ना, आराम करू। अरे देखै छियै के बनबै लए आबै खाना, छोड़ि दियौ भाई, बने भाई, सब भूखले रहतै तऽ हमहूँ भूखले रहब। नहीं है तऽ- गम्या गम्या। जा जा जा, ये की भेल ये? बड़ा जोर से पेट में दर्द होइए। पेट में दर्द हुई है? हाँ। कथी ले ये? यहाँ गेली ने उठ के तखने से पेट में दर्द होइए बड़ा जोर ये। देखियो, आ खाना बन गेलै? खाना कथी बनो, हम मरै छी अहाँके खाना बना के खियाउ। से बात तऽ ठीके कहै छी, अहाँके तऽ पेट में दर्द होइए हाँ। तऽ अहाँ केना खाना बनेबै? बड़की भौजी के अच्छा, रुकू, कहियौ बड़की ना। भौजी के पूछै छियै। हाँ। भैया। ला, हो भैया। की बात है रे? खाना अखन तक नहीं बनले हन? भाई, खाना कतऽ से बनतौ? तोरा बहू के पेट में दर्द हो रहल तऽ है। बड़की भौजी नहीं बनेतै? भाई, हमर बहू जेतौ बीमार भाई, अपने माथा में टनक दै केना आ ओहि के आगे जेतै तोरा चूल्हा लग बैसै रे हैं, और भाई माथा फाड़ि देतै एकरा तऽ। तऽ भूखले रहबै हैं? खाना बनतै कि नहीं बनतै घर में? तऽ हम की जाने गेलियो, हमरा से की पूछे ले आबै छै हैं? से पूछे, हमरा कन्या के पेट में दर्द होइतै, भौजी बना देत के। है, माथा में टनक ककरो आयल है। माथा में टनक अबै है कन। कोनो दाय कतऽ गेलै? फोफी कतऽ गेलै? सुखे नहीं है कन सुतल। दीदी, ए दीदी, हमरा तऽ पेट में दर्द है, खाना कन काहे बना लिया ना। देखै जा, देखै जा भाई, बिछौना। लाज शरम नहि होइ छै। देखै जा भाई, छुएबो करब हम। बेसर्मी भैंस। अब पेट में दर्द होय तऽ अरे किछु सही तऽ खुआउ। कहू, भौजी कन बना दियौ ने खाना, की बनी? माथा में दर्द होय छै, बना के खाबै छै की? हँ, ये माथा में दर्द। माथा में दर्द है की? कोनो हम नहि पूछै छियै। हमरा लग करला पलटिस मारेला। आब ना तोरा मेहरम बुझतो खाना बने भुटिया, खाना बनावे के डर से तोरा टनकी के बीमारी धरल, हम बनेबो ना खइबे। आब ने तोरा महिरा में तो जे खाना बनबे के तोरा बीमारी जे पकड़लको, जे बहाना जे के लिए पेट में दर्द हो गया। बाप रे बाप रे। आय तू बस। ये तू बस, दवाई फोफी आन। कतऽ गेलै? फोफी कतऽ गेलै? दाय फोफी, या फोफी ये, तोरा की भेलो? तू नहीं खाना बना सकै छी? दुनू भौजी के मन खराब होता। भैया, इनो लाइफ के दाने को हमरा पेट में बड़ जोर गैस बन गेल हा। बाप रे भैया। बाप, ओनी पेट में दर्द होई। बाप रे बाप, भैया के केना करे के बल्कि हमरा खाना बनबे पड़तै के दुआरे त डर रख देले सब। बाप रे बाप, ओनी पेट में दर्द होय, ओनी कोई मना माथा टनके, एनी कोई गैस बनल इनो आइन देले। ना एगो इनो, बड़ पेट दुखाय, हम कनी काल सुति रहै छी। ये सुनू ना ये। की कहै छ? ये गोटी आन दू ना ये। बाप रे बा, ये जल्दी हमने केकरो बात नहीं सुनू, तनका हमरा लगे। तू छी सब, तू सब नौटंकी कर, तू सब रहबे भूखले, लेकिन हम नहीं रहे वाली छियो। हम तो टमाटो से जाइ छी ऑर्डर कर लेला खाना आ मंगा कऽ चुप चुप खा लेबै, तू सब रह भूखले। अरे बाप रे बा बाप रे बा करबी कोन दवाई दर्द के दवाई दियो हाँ सुत तू पर मंगला की कहै छ मंगला हमरा की कहै छ कहलियो कि तू अपने जो ना कने चूल्हा पजारि के आ खाना हाँ, बना हमरा लिया अपने मन खराब है भूख से हमरा अपने केना दो मन खराब हमरा सुते दे जाइ छै चूल्हा पजार नहीं घुसक ओने घुसक सुते दे रे जो ना रे मार पाए जाओ ए सीतरा हमरो आलुआ सथिला नहीं हमरो नहीं कुछ सुइत बिगाड़ रहू ना छोड़ हो दे बबू सुत रह सुइत रहू भाई नहीं हेतै तऽ भाई तोरा बस के माथा में टन लगा दे खाना नहीं बनबे भुटिया भाई तोरा बहु के नहीं तऽ पेट में दाए बीमारी भेलै हौ खाय बेर में तो थरिया लगा दौड़ खाय ला खाना बनबे माथा दुखाय नहीं तोहर बहु नहीं खाइ ला आबो तोरा सुत गबो सुत हेतै तऽ हम तोरा मुरही कचरी आनि देबो हां साँझ में सुत छोड़ दी नहीं बनते नहीं दाय फोफी ये खाना बना गए जल्दी ला तब तक तब तक ला जल्दी बाप रे बाप ई कते बेर भ गेलै का आय आते आते बेर का बुढ़वा खाना खेतै मरतै कि जीतै आय बुझियौ आय अब तोरी में ई देखा आय ई मौगी लऽ कऽ इधर पड़ल है ओ छड़ा ओ मौगी लऽ कऽ उधर पड़ल है आ कोई सुने नहीं रहले है का ये दोनों पानी दिने देखर किया सुता छी चौकी पर आ की खाना करबै? की भेलै हमर खाना के बने हमर बहू बने हमर बहू के पेट में दर्द होई है गम्या के बात गम्या। खाना पेट में दर्द होई है हां कहा ओकरा बड़की के भुटिया के बनेते बड़की या बड़की रे रे सर भाई ये की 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 के छा दिने देखर का सुता छा का बहू के पजिया का आय अरे कल चिंता फिकिर होए जब बाप भूखा लगा मचान पर बैसल आम गाछी में आय अखन तऽ खाना दऽ गेल तुम सबके बाप रे बा ई बुढ़वा भूखल छह तऽ हम की करियै एहिमे हैं खाना बनतै तब ने हम तोरा दऽ हेतै या खाना नहि बनलै हँ नहि से किया अरे हमरा अपने बहू के आकर माथा के टनक देने हे ये बुढ़वा एक बेर कहलिया खाना नहीं बनले तऽ नहीं समझ में आबै है हैं देखै छ कनिया के पेट में दर्द होय नहीं बनले बाप के पेट दुखाय है आय ओकरा बहू के जाय माथा टनकै तऽ खाना के बनेतै छोड़ी के कहा छोड़ी के। भूखले रहबै हँ ई? बाबूजी के कहियो ना खाना दाल? बाबूजी ही ना खाना बना हाँ ना कर बाबू तू ही बना दे खाना हाँ बड़ चौतरी छा तू सब तू सब जाय सेवा कर बहू के आ हम जाकर खाना बनाबू का चूल्हा लग जाकर नहीं तऽ नहीं बनेबा तऽ तू जाके सुति रहबो घर आज बैठ ला चौकी हमरा की है जाय छी का चौका पर लिट्टी समोसा खाय ला खरीद का समोसा हम सोता छी पेट में दर्द होइया हाँ सुति बाप रे रह बाप, खाना बनबे के चलते सब आंगस मंगस केने है का उ घात मार के बैठल है उ घात मार के बैठल है का है तऽ अपने बेमार है तऽ हाँ। चूल्हा में बैठल। हां नहीं। त नहीं बनेबा ना तब तो खुआ जा बैठल है अपने भूखले। से बना लगा जा जाय छी कोई है घर में बोले पार्सल आया है हाँ फोफी करी ना पार्सल हम छी फोफी कुमारी आपका ही है? हाँ हमार पार्सल है पेमेंट कर देने चलो ऑनलाइन अच्छा ठीक है पार्सल एलै ये हैं? ई कथी पार्सल एलै ये उठ ए, ये कथी के पारस एलै हन हाँ, बाबू तू सब नहीं बुझबा ठीक है आप उसमें जाइए राइस सब्जी है ठीक ना राइस सब्जी हाँ, अरे ये लोग नहीं समझते आप जाइए कोई बात नहीं thank you कथी एलै कहाँ से पारस एलै कथी के है? रुको ना तू सब कहाँ धर पर आ गेला गे कथी है मिलल ये कथी है गे ओहिमे उच्चा दवा कल के राइस सब्जी है एमे राइस रास सब्जी सब्जी हां अरे बाप एहि के मतलब चावल सब्जी है एमे ना अरे तोरी बहिन पैसा मतलब तरकारी भात एहिमे एलै रुको भाजी हाँ हाँ रुको ना बड़ भाजी छी हुरु भाई ओन्ने जाउ न भाई भैया सटिया के आबै छै। भैया छी माथा दुखा कनी खा दिए गमिया गमिया ए, हमर कनिया के पेट में दर्द होइया हाय हाय हे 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 साला तू बाप चतरी नल इधर हाँ 200 का पार्सल है अपना हम लोगों ने बाबू हमरा भूख लागल है। तू से क्या है 200 के लिए हे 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 गे बा, गे। ये बौआ, बौआ, हम अहाँके छोटकी भौजी छी ने बाबू हम गे पप्पी और 200 का है भाई अपना हम खाएब तोर बड़का भए छियौ आइ हमरा बारे में तू एको रत्ती छोटका भाई एता पड़ले रहता बड़का हे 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 एत बाबू पड़ले है तू सब खेबही उचित बात बुझा रहलो बाबू तो बेटी पड़ल है। पड़ले है बाबूजी हे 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 अरे रुको गमिया भौजी भुतिया ने दिए रे भाई लूझ ना भाई लूझ ना सब खाइ हे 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 देखो देखो कह दे हम हम सब दूर रह खाना से सब दूर रह सब दूर रह ये पढ़। सब दूर रह एक बात बताबो तोरा बहू के पेट में तो दर्द हो छला ना आ ये खाना खा के ठीक भ गेल बाप रे भूखे से दर्द हो छला पेट में हमरा चुपचाप रहू हमरा पहले खा दे हमरा अपने जाय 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 हे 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 रे सुना लाल बौआ हे बाबू हबो ये सुनू ना गए मौगी ये तोरा तऽ माथा में टन्ना कुटल चलू ना अरे ये कहाँ से तऽ फेर किया तू खाइ छै बौआ हे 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 गै माय गै हम बाबू हबो हमरा गए गे हमरा दे ना जा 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 आइ गए बाबू तोर भूखले रही तोरा तऽ खाली गैस से पेट घल बला ये पेट झड़ी भऽ गेल तऽ तू किया खाइ छै हे देखियौ भैया ओरो भाई अरे भैया हाथ ना बौआ रे रे सुना अच्छा सब ला ले ला ले ला ले सब जो ले निंगटिए गेले भाई इतने भात नहीं चल गए पेटो नहीं भर लेकिन 200 का चावल में हम खाना मंगा ले अब पेटो नहीं भरल हैं तोरा के चक्कर में और नहीं भात हट ना उधार ना देना हमरा एक बार आउट कर दिया ना बजरा खसा दो हम जाए बड़ नीक छलौ का सब्जी भात अच्छा बस लेना होतवे सब्जी भात 200 के और एक बेर पास मंगा ले मंगा ले पास एक बेर आरो खानो नहीं बनावे पार्सल ने कहे पार्सल कहै हे बाबू आब तू यहाँ सब बता ई 200 के जे मंगा के खैलिए हन एहिमे ककरो पेटो भरलो भरलो कोना नहीं आ उहे जे 200 के जे घरे में बना सोना के खैती तो सब परिवार मिलजुल के खैते ओहो पेट भरि भरि के खैती ना गे से तऽ खेबे करती है आ जे तू सब ई खाना बनबै के डर से सुति रहली तें ने आइ एते बड़का बात भेलै गे। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल वीडियो जरूर अपने सब कमेंट के माध्यम से बता। दर्शक बंधु देख लेलिए आइ काल्हि गांव समाज में घर घर में की भऽ रहलै हन। आइ काल्हि देखबै जे भरि दिन भरि राति रंग बिरंग के काज करऽ के लेल लोक तैयार भऽ जायत, लेकिन जखन महिला सबके जखन खाना बनबऽ के बारी अबै छै तखन एहि तरह के नाटक घर घर में होइत रहैया, घर घर में देखऽ के मिलैया। लेकिन एना नहि हेबाक चाही। ई कहू कि 200 रुपया के होटल से खाना मंगेलखिन, कते रहै? एक कटोरी चावल रहै, ओहिमे कनि सब्जी आ कनि दालि रहै। ओहो कखन फ्रिज में कहिया के राखल हेतै, केना तड़का मारि कऽ दऽ देलकै, केना की केलकै, सब बात अहाँ सब बुझिते छियै कि आइ काल्हि होटल केबिन में केहन केहन खाना मिलै छै। ताहि दुआरे घरमे अगर उएह 200 रुपैआके भोजन बनितै तऽ कते गोटा खैतै? 200 रुपैआ लगबो नहि करितै आ भरि पेट सब भोजन करितै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि घरमे प्रेमसँ भोजन बनाउ। अहियो 10 घंटा 12 घंटा काज करैमे हेतै आओर आधा एक घंटा खाना बनबैमे लोक समय नहि देतै। लेकिन घर घरमे महिला सबके एहि तरहके ढर्रा रहैए कि खाना बनबैके डरसँ तरह तरहके नाटक करै छै, ड्रामा करै छै। तऽ एतबे नहि, घर घरमे लड़ाइयो होइए खाना बनबैके लेल। ओ ओकरा पर देने रहल, ओ ओकरा पर मत देने रहल, आओर एक दोसर पर दऽ कऽ घरमे बड़ा विद्रोह संग्राम भऽ जाइ छै खाना बनबऽके डरसँ। तऽ अहाँ सबके इएह कहब कि होटल केबिनके खाना छोड़ू, घरमे प्रेमपूर्वक खाना बनाउ आओर सब आदमी मिलजुल कऽ रहू। इएह तरहके एंटरटेनमेंट वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel Mithila comedy centre के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आओर नया नया हर दिन वीडियो देखैत रहू। फेसबुक पेज पर मैथिली कॉमेडी ढोरबा पेज पर अपने सब फॉलो करू और ओतो भी वीडियो देख सकै छी। इएह के साथ फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।